फुलबारी के खिलल गुलाब छी अहाँ, सच कहै छी साली लाजवाब छी अहाँ, सच कहै छी साली लाजवाब छी अहाँ। कर कुटुम के अबे के रहै है तऽ एक दिन पहिले कहि दे के चाही जे फलामा दिन हम आ रहल छी का आँय। आ एकाएकी कहलकै हमर बेटा फोन कऽ कऽ कि बाबू हमर साढ़ू जा रहल हन जे हुनका खेनाइ पीनाइमे दिक्कत नहि हेबाक चाही। आ ताहि दुआरे देखियौ बैठल रही दरवाजा पर ऐं आ दौड़ल हम जा रहलियै किराना दोकान। आब दोकानो वाला खोलने होतै तब ने, अखनी दुपहरियामे जे दोकानो वाला बंद कऽ कऽ सुतल रहै है, घर पर जाकऽ कहबै तब जाकऽ ओ दोकान खोलतै। ई हमर बेटो जे है ना ऐं जे माथाके खराब कऽ दै है ऐं। जब ओकर साढ़ू आबैवला छै तऽ हमरा काल्हि खिना कहि दी जे बाबू हमर साढ़ू जेतऽ खाना पीना नीक जकाँ बनवा दिहऽ ऐं, पेड़ का छोड़ि दै है का। हमर जीजा घर एतै हो राम जी, हमर जीजा घर एतै हो राम जी, हमरा ला समोसा लेतै, हमरा ला मिठाई लेतै, अरे करैतै शॉपिंग। हमर जीजा घर एतै हो राम जी, हमर जीजा घर एतै हो राम जी। गिदिया गिदिया जीजा जी हमरा बारे में कथी कथी सोचत होतै। गे माय गे माय, कुमार में जे मिलल छलियै सएह मिलल छियै। ना जाने हुनका मन में कथी कथी फुराइत होतै। अयथिन ना तऽ सब बात हम आइ क्लियर कऽ लेबै, क्लियर कऽ लेबै। गे दैया गे दैया। कनिया। हाँ, बाबूजी। कनिया, सबटा सामान दोकान से आनि देलहुँ हन। ला देलखिन। पापड़ है, करुआ तेल है, चना के दालि है, बढ़िया जकाँ जे अपना जीजा ले बना दियौ। दालि भात तरकारी ऊपर से तरुआ बघरुआ। देखै छियै कदुआ है, घीरा है, जे मन है से सब्जी बना। हाँ, बाबूजी, हाँ। कहलियनि कि हम तऽ भगवान से कहै छी कि हे भगवान हमरा सब जन्म में एहने ससुर दिहा कि एक बोली पर जे चीज कहै छियै से हमरा ला के दै छथिन। किया नहि, किया नहि आनि कऽ देब? हमरा जे अंदर मे रहै छी, हमर बात करै छी, आँय? सही बात। तऽ किया नहि अहाँके देब? ताहि दुआरे तऽ हमहूँ हिनका बड्ड मानै छियनि कि हमर ससुर जी हमरा बड्ड मानै है। अरे एगो ससुर छै तऽ हुनका केना नहि मानबै? आ जे कहै छथिन से हिनकर बात करै छी। सब चीज पूरा करब। एलखुन नहि अहाँके जीजा? कहाँ एलखिन एखन तक? आ गया आ गया साली जी मैं आ गया, ए, ए, आ ए, गया, आ गया साली जी मैं आ गया। हे, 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 कुटुम। हे, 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 कुटुम। जा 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 सारू के बाबूजी गोर लगता है, गोर लगता है। बाबूजी एना काज करै लो अपने अंगने में छलियै। बुझियौ तऽ हमरा पुतहु के देख अहाँ धऽ के लटकि गेलियै। ई कोन बात भेल? ई कोन बात भेल? बात है ई बाबूजी, हमर साइर है ना, ताहि के चलते कनी मन कना दुन करे लगले हमरा। अहाँके सोचबाक चाही कि ससुर जे खड़ा है का तऽ पर आँय, ओकरो वैल्यू करबाक चाही ना। ध्यान नहि देलियै, ध्यान नहि देलियै। ध्यान नहि देलियै। सॉरी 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 सॉरी। फेर हम छोड़ी छोड़ी अहाँ कहब आँय? बुझिए छोड़ी छोड़ी नहीं कहल करू अहाँ। अरे बाबूजी छौरी नहीं कहे हैं, सॉरी कहे हैं। अरे मुझको हिनका से राणा जी माफ गलती कर दे। मांगै छन। गलती मारे से हो गई। ओ हाँ, गलती मान रहलियै हँ। हाँ, हाँ, हाँ। से कहियौ ना आइ हमरा बुझल गाड़ी अहाँ पढ़ि रहल छी। कनिया। बाबूजी कहलियन कि ई अंगना में खाड़ होके की करै छथिन? अब यहाँ कहथिन जीजा साली के बीच में ई रहथिन तऽ नहि नीक लागतै, ए दुआरे ई चलि जाथिन बथानी पर। जखन हम पापड़ तिलौरी तरुआ भगरुआ सब बना लेबै ना हाँ। तऽ हिनका बजा लेब। केहन बात कहै छी का? एना केना हम चलि जेबै का? हैं? बेटा हमरा पूरा भार दऽ कऽ गेल है कि बाबू जे चीजके दिक्कत होतै से हमरा कनियाके तू पूरा करिह, है ना? ताहि दुआरे हम जे है ओना नहि छोड़ि कऽ चलि जेबै। हैं? अरे तोरी बात तऽ करै है। एना कऽ कऽ हमर साली जी कहलखुन से बाबूजी अंगना से जाथिन ना, आ तैयो देखक बुढ़बा घट्ठर जकाँ कहै हम अंगने में रहबै। आँय बुझक, आ जब ई बुढ़बा अंगना में रहतै तहन तऽ कोनो हाँ ही नहि कहत हमरा। आँय एहिसँ बढ़िआँ कोनो ने कोनो बहाना लगबै पड़तै। बाबूजी। अरे अरे अहाँके तऽ सोचबाक चाही, सर कुटुम एलै घर पर, दू चारि गो तऽ समोसा एकदम धरासन आयल रहितै, रसगुल्ला आयल रहितै। अब एलू अहाँ लाइन पर। रुपया लिअ आ जाओ चौक पर समोसा यहाँ खा लेब। जा जा, केहन बात बाजै छथिन बाबूजी? आँय? की भेल? 20 रुपया लऽ कऽ सर कुटुम चौक पर जाके नाश्ता करतै तऽ लोक सब की कहतै गाँव घर के? हंसबे करतै लोक सब। हिंटाई हैत ना। हाँ। ओ कहतै फलामा के देख आयल छलै, साढ़ू आयल छलै। हाँ। कहतै फलामा के साढ़ू आयल छलै, देखा अपने से आयल आ छलै। 20 गो रुपया लऽ के गेलै चौक पर। ये तो हमरा हमर जीजा के बेटा सब कहि कऽ 200। गेलै जे बाबू तू जे अंगना घर नहि छोड़े उदाम। अरे कोनो ताहि बात, दुआरे कोनो बात दिन समय खराब है अरे ना। कहाँ उदाम है? आँय, अतः ई हटथिन तऽ हम छेबे छियै। आँय, हम तऽ छेबे छियै ना। हाँ, कतौ हमर नहि जाइ जीजाजी देबै हम। रहतै ना। साली। से तऽ यहाँ अपने लोग छियै। अपन लोग छियै। हमर बेटा के सारू या, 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 या। अच्छा ठीक है, ठीक है, हम अबै समोसा लेना अबै चौक पर से। आ, ठीक है, ठीक है, जाओ। जाओ, जाओ। जाओ। दियौ दियौ, ठंडा पानि दियौ, ठंडा पानि दियौ, पियाबू। जीजाजी। ये, आहा, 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 साली जी, साली काली जी। कि देखियो कते मुश्किल से हमर ससुर जी गेलै। एना हमरा कखन तो ने जान छोड़ैत रहैया, एनी टाइम हमरा आगे पीछे आगे की पीछे बढ़ बताबू अपने के, की बताबू, जखनते यहाँ फोन केने छलियै तखनते हम ऑफिस में छुट्टी लेलहुँ हाँ। आ सोझे ऑफिस से एम्हरे से एम्हरे एलहुँ। जीजाजी आँय। कहली कि कुमार में जे मिलल छलियै वएह मिलल छी, एते मन करै छल कि अहाँ से मिलू। से तऽ साली जी पूछू ने। हमरो बहुते मन करै छै कि अपना साली जी से मिलू, लेकिन की कहै छी, अहाँके ससुरे लए के हम नहि आबि पाबै छी। जीजाजी एतऽ पर की करै छी? चलू ने घरे में हनीमून मनाबै। अरे तोरी बहिनी, ऐं सुआइ तऽ कहै छलियै कि दुनू मिल कऽ हमरा जे चौक पर किया भेज रहल समोसा लिए लए। आँय, हमरा तऽ पहिले ही शक भऽ गेल छल कि दालिमे जरूर कुछ काला है। देखे पड़तै अन्दरमे आखिर की कऽ रहलै हन। फुलबारी के खिलल गुलाब छी अहाँ, सच कहै छी साली लाजवाब छी अहाँ, सच कहै छी साली लाजवाब छी अहाँ। सच्ची में? हाँ साली जी, की बताबू अहाँके, अरे अहाँके दीदी एको रति हमरा पसन्द नहि पड़ैया। ओकरा तऽ गाल ताल चौकट के एकदम दांत बाहर भऽ गेलै। बुझियौ। लेकिन अहाँ अखन तो तक एकदम फूलल फुलायल छी। हाँ। अरे तोरी बहिनी, बुझियौ बाजो मर्दबा सब केहन भऽ जाइ है, आँय, जे अपन बहु तीत लगै है आ दोसर के बहु मीठ लगै है। बुझियौ हमरा बेटा के साढ़ू के, ई अपन बहु के छोड़ि कऽ आ हमरा पुतहु लग आके घुसिएलै हन आ कहै कि अहाँके फूलल फूलल गाल है, टमाटर नहीं जे चाल है। अखने निकालै छी, अखने निकालै छी काम। साली जी, कते नीक लागै छै। आहा, नीक लागै है ना? बड़ा। बाबू, निकलू बाहर, तोरी बहिन। बाबूजी, बाबूजी एना कथी लए करै छथिन? निकलो। बाप रे बाप। जो। हैं? ओ तऽ हम जे रास्ता में से घूम के एली तब ना, नहीं तऽ जुलूम में तऽ भऽ जैतै। जुलूम। तोरी बहिन। भागू। मार। भागू। हम निकली में तऽ डंडा से अरे ठोका गेल। आँय, से ई बुढ़बा बुढ़ोगा छै। इएह छेछा बिछाया राखै छी, आँय? रे हमर बेटा के सारू नहि, अहाँ कलंक छी, नहि। बेलज्जा छी, एहन। निर्लज्जा छी। बाबूजी आँय? कहलियन कि हमर जीजाजी ना हमरा कुछो सिखाबे छलखिन हँ। हाय, कथी सिखाबै छल अहाँके? कथी सिखाबै छल? सिखाबै छलै क ख हाँ। ग अंग। तनी बहिन, बुझक बुझक, कखो घ ग जे पढ़लकै गलते पढ़ि देलकै। बाप रे बाप रे बाप, बाप रे बाप। आय सारा विचार नहीं हाँ होई है, सारा विचार नहीं है बेटा सारा जिया कथी कहीं के। के अब की करे, गैस बन गेल छल पेट में। पूछो का केन पदाल पदाल कहीं। बुझक हमरा एतऽ से निकले पड़त, नहीं तऽ हमरे धऽ लेत ओकर बाप। आय आय रुको रुको। आय। की सिखाबै छलियै? की सिखाबै छलियै? आय मारू। देखियौ। मारू। सिखबै छलियै के देखियौ, बात एहन छै कि अ आ ई ओ ए ओ। दुनिया कहाँ से कहाँ चलि गेलै का? आय आ यहाँ जे अ ई में लागल छी, अ ई में। आय बात है कन साली जी के नहीं आबै है ना, उ अक्षर सिखा देबै तऽ हाँ, नाम गाम आबि हमरा नहीं जेतै। आबै छलै बाबूजी, नाम गाम आबि जेतै। ताहि दुआरे सिखाबै छलखिन। हलमंसी के काम है तऽ अखनी के अखनी यहाँ निकल जाओ। निकलै छी। अखनी के अखनी निकल जाओ। निकलै छी। है ना? निकलै छी। जीजाजी नहीं। बाय। बाय। हाँ, मांगो। बाप रे बाप। बाप रे बाप, हमरा की करतै? केहन बेसरमी भऽ गेलै से नहि जाय। आय ओना का हमर बेटा कहि कऽ गेलै कि बाबू हमरा बहू के नीक जकाँ देखभाल करिह, इधर उधर नहि जाय। आ ई की करन सतबरती जीजा के फोन कऽ के बजा लेलक हन ई आ गुलछर्रा उड़ेलन घर में गुलछर्रा। ना कटब हम किसा के पगड़ी खसेबै। हिनका की पता छन औरत के दिल के बात? अरे हिनकर बेटा के शादी कऽ लेलकन आ 3 साल से बाहर है, एको बार बुझे है कि हमर कनिया केना रहत होय, कनिया के की जरूरी छै? अरे भोजने खाय से नहीं होय छै, भोजन के साथ साथ औरत के हर सुख चाहिए। एकर मतलब कथी? आँय दोसरा मर्दवा के बजा के घर में घुसा देबै? दोसरा मर्दवा के त की करिए, की करिए हम? हैं? देखो सासुर में लोग बड़ा अथी से बसे है का, हैं? हमार इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा के बचा के रखू, दायरा में रहू। आ कि ना बुझली कि ना बुझली? आ दायरा के जे नांगे कोशिश करबै तऽ ई बात बहुत बुरा भऽ जाए, बुरा बात भऽ जाए। बाप रे बाप, घिना का छोड़ि देलक। राम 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 राम। देखियौ दर्शक बंधु, आय आइयो जे पत्नी के पति नहीं घर पर रहते तो पत्नी के की मतलब है कि दोसरा मर्दबा के बड़ा घर में ढुका लेते, आय अपन इज्जत उठवा लेते। एहन काम हरगिज नहीं करबाक चाही। ये पति कमेला परदेश नहीं जेतै तो घरे बैसल रहतै। आय एहिके ई मतलब नहीं है जो ओकरा गलत फायदा उठा लियो। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर पुतहु केलक ओहन गलती भूलो के नहीं करब।